छोटकिया ये छोटकिया काटा गेलियै। हां भंटा भात भ गेलै। कथि कथि केलियै? भंटा के तरुआ, भंटा के तरुआ, आलू के तरुआ, कोबी के तरुआ केला के लेता? कोबी कहाँ है घर में? त कोबी नहीं छै त कीन के केला ललियै? त हम जे बाजार पर। त बाजार पर हम जियै? हां त हम कनिया भग जाय बाजार पर। कनिया भग कहिया बाप के नौकर द देला? बाप के नौकर दिया हम केला ये के चप्पल देबो ने अभी ते जत्ता से लाइव के होय तत्ता से कोबी के तरुआ कर अभी ते। अब भी? हां या भी बुझली ने? हां बुझली, बना दे। हम ताले आबै छियौ। खरूस काहे बन खा। कते महकै है छोटकी, साफो नहीं करे है। ओइ दिन हम ए बड़की कथि कर चले ओइ में? पेशाब करे छल। कमरा खिचलियै? खींच देलियै। कथि सब खिचली? दूटा शर्ट छलै, दूटा पेंट, हां आ एकटा गमछा। आ हमर अंदर पेंट आ गंजी के खिचतै? तोर बाप खिचतौ? हां हम नहीं देखलियै गो अहाँ के अंडर पेंट। आ ओए छलै भेल त नहीं देखलियै, क्या चीज देबो ने? केना गोरित रहै छियै, कहबै त हम खींच देबै ना, ओना हुरकैत के लड़ै त अभी त ध्यान नहीं रहो। हां आये अहाँ के ओइ जनम गाय भैंसी में छलै की उड़कैत रहै छै खाली? हमर बाप जेहने छलै तेहने हमहूँ छियै, बुझलियै ने? त अहाँ के बाप छलै गाय भैंसी? फेर हमर बाप के तू गाय भैंसी कहबियै? हां दिमाग नहीं करतियै? खींच दै छियै त जा जल्दी खींचिए। एकरा एकरा दुनू से बियाह के हम अहिला कहलियै सुख से रहबै आ दुनू घर में अथिया करे काती हमरा नहीं बुझाय। हम अभी तक चाहते और राख लेबै, एगो के रखबै घर में, एगो के रखबै चौरी में, एगो के रखबै जर में। जा जेबै ता एगो के लइए के जेबै जर में, तब न रहबै सुख से। आई गे हां बाप रे बाप कते रुसी भ गेल हो। कथि करी? हां नेंबो है ना, नेंबो गोलका शरबत वाला, ओकरा आधा आधा के काट ली है आ जर जर में जत जत हो त घैस ली है। हम एक दिन लगलियै त कम भेलै यार। फेनो लगो ना, 2-3 बाजी लगबे तब ना, 1 बाजी में कहूं तब। नेंबो बड़ महंगा, 10 रुपया तोरा महंगा लगे त कथि? 10 रुपया त ओइ दिन आइल छलै नहीं रास्ता तोरा जे घर में हल्ला के लिए पानी लगाबे के दुन में से कोई लग के नहीं लिया? नहीं सुनली, हमहु नहीं सुनली। कान में कथि रुइया ठुसने छियै? हां ला दै छियै, ला दियै। दुनू दियादनी बैठ के बहिन जगह फदका कर छी घर में बैठ के। हां दियादनी का छी, ओही त सौतीन बना के लेने छियै। त तोरा ये फदका करे लोन छियो? आ जा ये करे लोन छियो? हां बेटी में आ तोरा एको नहीं सुनाय गे। हां तोरा नहीं सुनाय? हां हां मारबो एक के चप्पल ले पानी लाबै छियै। चल लग के कहै छै लग के त दुनू में से कोई नहीं लग के आवे। आ तू अभी कता चल, अभी जेबी खेत की कता जेबी? जाय जा खेत, घरे में खाली घुसल रहे। पानी लाबै लग के आ, लाबै छियै तो जल्दी से लग के आ। बढ़िया घुसे का काट न तो घास नहीं है, कहां देखे छी बढ़िया घास? की करिए बढ़िया है ई घास सब खैते गाय? गाय के ला न खते, अखनी जरल है, अखनी घास भेटे नहीं है त इहो तोर घास के त या काल लागल है। हमर भैंस त पूरा दे जे कोना हरियर ओकरा चाहिए, केहनो द दे छै त काट के खा। ये बौआ केहन केहन खत्ता में जाके काटे छियै त इहो त जाई डबरा है तै न ओते घास है तो एना होय है। आ यहाँ के देखै छलियै ओइ बात बेसी जाइ छै अहाँ के ओइ बात बाबू ये की भेलै रे? ये की भेलै? देखी गई ये कथी भेलै? बुझा गेल एकरा कथी भऽ गेल? कते निमन छलै या कटे तकर बाद देखी घास छोड़ि कऽ भगलै। दौड़ के एलियै। ओ पागल छै, बिसरि गेली बाहर गेला। दौड़ के चलि अयली तो हम कथी करै छी हम अपन काटि लै छी ओकर घास छोड़ि दै छी भगै है कतहुसँ कत बजबो करितै की भेलै नहि भेलै तब ने हमहूँ बुझतियै। आ मालजाल लोकके कतऽ गेल छलियै गाय एना दौड़ कऽ भगलै जेना कथी गाय चलै छलैया खेतमे नहि तऽ ओना कैला भगलै हँ जोरसँ की भेलै सासु लिए दिन हमर हमरा लगलै कि के दुना ककरा हल्ला केलकै हां कतऽ छी है गे तऽ हमरा लगलै हमर घर वाला हल्ला केलकै तऽ हम दौड़ले भागले गेली जो तोर घर वाला हल्ला करते तऽ ओकरा नहि बुझल है जे खेत पथार होतै। वहाँ नहीं बुझै छी बौआ बड़ अंटेना आदमी है एक नंबर के क्या पीपी भैया तो नहीं बड़ टेंशन दे है बड़ है मारे पीटे चपले चपले थपिया दे। अहाँ सबके दिमाग नहीं है ओहि जगह पर हम जे रहितियै तब ओकर नकबसा कहू तऽ एगो घरवाली लोकके सम्हरे नहीं दी पूरा जिंदगी लोकके एगो घरवालीसँ ओकरे धिया पुता भेल ओहीसँ जिंदगी बीत जाइ है। आ एगो देखऽ ने छोट है भैया दू दू गो घरवाली कऽ लेने अहाँ सबके तऽ बुद्धिए नहीं है। तो कथी करियै लड़ऽ जइयै ओकरा से सकबै लड़ऽ है ओकर गिरह गिरह बड मजबूत बड बल है ओकरा है दुनू गला के फेंक दे सोचे लड़ऽ सकबै हम सब हो गया रे तेना नहीं होइए। देखियौ कतबो दमगर है ना दुनू सौतिनी विचार करी आ हिम्मत से काम लेबऽ के ओना जे रभसा देबै तऽ फेर तेसरो बियाह कऽ कऽ लऽ आयत चारिमो कऽ लेत अहाँके घरमे पूरा कुकुर कौआ जकाँ लोक ढङ्गरि जाय अहाँके तऽ घर भरि जाय आ अहाँ सबके दिमागे नहीं है की कह तो कथी करी ओकरा दुआरे हम कुश्ती खेला जाइए हम सकबै मौगी मोरा सकबै सकबै केना नहि गदे अगर महिला सोचै है तऽ कथी नहि महिला निमन रहै तऽ घर लोकके निमन भऽ जाय आ महिला बिगड़ि जाय तऽ घर बिगड़ि जाय। तो हम सब कहाँ बिगड़ल छी बिगड़ल तऽ उहे पुरुख से नहीं कहऽ के मतलब से जे यहाँ दुनू सौतिनी मिल कऽ आ ई जे एतनी टा के बौना जे घर नहि ओते बड़का काम करनामा करैया मिल कऽ थूरऽ के चाही ने कतबो जोरगर है एगो सौतिनी बाँहि पकड़ि लेबै एगो सौतिनी गोर पकड़ि लेबै उठा कऽ फेक देबै होते हमरा सब तऽ होतै कैला नहि अहाँके ओते सतबैया कहितौ एते डेरै नहि है जीव के कोई हल्ला केलकै तऽ दौड़ कऽ अहाँ गेलियै ठेस लागि जायत आ गिर पड़ती तब एके आवाज में नहीं जाइ छी नहीं बजै छी तऽ बड़ थूर है चपले चपल जूते जूते मारे कहे कथी घरवाला घरवाली एक रंग के हुआ के चाही ओकरा अहाँके डर होइए तऽ अहूँके ओकर डर हुआ के चाही ना। ओ कहाँ डरेतै डरे तऽ यहाँ बात बुझू एक दिन हमहूँ बड़ केना दन करै छलियै हमर घरवाली एक दिना तते मारि मारलकै जे अखनी कतहुसँ हल्ला सुनै छी तऽ डर है चुपचाप घर चलि जाइ छी। अहाँके हाँ पहिले हम बड़ बदमाशी करै छलियै तऽ हमरो मारै छलियै तऽ की भेलै तऽ हमरा जहियासँ मारलकै तहियासँ बात बुझै छी के कहे ओहो सुधरि गेलै। अहाँ जा बियाह सौतीनके मिला ले अपना पक्षमे अहूँके रहऽ पड़तै हम साथ देब ना यहाँके जखने कथू अगरम बगरम केलकै तऽ हम जाकऽ पूरा नगर लोकके जमा कऽ देबै कैला ने कऽ देबै टोल पड़ोस कहिया काम अबै है। अहाँके बात में हम हिम्मत करै छियै हाँ छोटकियो के जाके कहै छियै अहूँ हमरा संग में रहब तऽ ठीक है अखनी अखनी यहाँ जाओ घास लऽ कऽ हाँ आ जखने कुछो बजैया तऽ दुनू गोरा एक कऽ ले आ एके बाजी लुधकि जायब देह पर आ मारि फाटि सब मारि फाटि एक दिन जे नीमनसँ थुरि दियौ तऽ ओकरा बुद्धि अकील चलि जायत बुझतै जे निर्दोषके हम मारै छलियै तऽ आइ हमरो मारलक यकील खुल ठीक है जा हाँ बढ़िआँ से थूर अहाँ आबि लो हम फोन करब या हम तुरंत के घास के हम रख लिया यो छोड़बै कथी बुझै उ हमरा आइ महिला छी तऽ हेतै कोइला हेतै आइ हम देखू ना की करै छी। हाँ जाओ नीमन से थूर एहन एहन आदमी के एहने करनामा होबा चाही आ कुछो जखने कहलकै बंठा तऽ जाकऽ हम पूरे हँसुआ कंठ ने धऽ देबै। कतऽ गेली गा बड़किया रे छोटकिया दुनू भी फेर कतौ निकलले एक जब भी घर से निकलली हम तभी दुनू का घुमानती निकलल घर पूरा सुन कदल के घर से बाहर दुनू निकल गेल छिछियाइ ले आइ अबै तब देखबै छियै आइया के कतऽ गेल छली गे पड़ोसी घरे गेल छली। तोरा पड़ोसी घरे कैला गेल छली कोन काम हो कहलकै आबे लगी आइ तऽ जब जे हम घर में तेल नून छोड़ दै छियै तोरा जाय ला कथी हो गे कैला गेली बोला कैला गेली ओहने करै छलै आबे लगी ओहि दुआरे तऽ हमरा से पूछ गेलियै हैं हाथ पूछ के गेल के भाई हां हां त पूछ के गेल छलिए आ बड़की कत गेला हमरा नहीं पता है उ कत गेलै। तू ओकरा पहिले निकाली कि पछाड़ी? पछाड़ी। आ आवत है ओकर देखबै छी। भनसा भेला घर में? नहीं पता, हम नहीं देख लिए। कथी तोर बाबू नौकर लाबि देलौ घर में से? हम कहाँ कभी मोर बाबू नौकर लाबि देने। जो कर के जल्दी जो सब नटंकी करने घर में आया तू आ हो सब के तीर घास राख देलिए। कत्ता कत्ता गेल छली? नहीं हम जे बताई चौके पर छी अभी। कथी कहै छियै? कत्ता गेल छलियै? घास काट गेल छलै गाय के लागी। हमरा तऽ पूछ के गेल छलियै। हां तो गाय के भूख लागल भेमिया छलै तो लग गेल छलै। त भेमिया छोटकी गाय के चाहिए ओ ओकरा नहीं अभी घास काटल। आ तोरा बेसी अब और मम्मी आवाज घास काटल। हां हम बेसी अथी बात नहीं करू कह देलिए। कथी रे बात करते गे? बोला कथी रे करता है? ये पेना देबो रे कनिया ये छोटकी गाय के गोबर उठा लिया। एमर आओ त। हां उठाबै छी ना, सुनू ना पहिले हमरा। त कहिया उठाबी? एकटा गप करै छियै। जल्दी से गोबर उठा आ देखी देखी का दुल्लू का फेर कान में फटका चलले। कथी का फटका चले? फटका कुछो के नहीं, फटका कुछो के नहीं। अरे कथी तोरा कथी आइ? देखी सब दिन है पूरी हमरा सब के आइ, सब दिन हमरा सबके मारै है, सब दिन हमरा सबके मारै छी। आइ तोरा की मन दिमाग के हमरो गिरा हाथ हाथ मारना ओइ पार के हाथ पकड़ना। ओय तू बेसी हमर जाब छुटनी आले त त दुल्लू का फेर देखी की हाल होतो। की हाल करबो हमरा सबके सब दिन कते मारे है, कते मारे है। तो तो हाथ मारना, हाथ मारना। ए उमर ने मर अब उमर ने कते तरसैने छै आइ, कते तरसैने छै। भेल या भेल देखो ना दूर तोरी के त ओना के मारे छूटते त है के मारब। पहिने पहिने हमरा छुटनी आले त तो दुल्लू के देखेब। कते देखेबी रे? देखेब देखी ला मन से पकड़ नीम पकड़ू अहाँ, एक आदमी पकड़ू हम केना मार अहाँ नीमन से थोड़ू भेलै कत गेलै आइ राशन शासन सब कमबै छै। अब हम मारबै, अब हम मार ले छोटकी तरुआ खा के भंटा के कथि के गुड़ के तरुआ खैबे, गुड़ के तरुआ। आइ कपड़ा खींच दे हमर अंडा पैंट नहीं खींच ले तोहार तोहर नौकर है। हां आइ बियाह करै छै नौकर नौकर आइ के बात करबी मुंह में मार, मुंह में मार, मुंह में आइ के बात करबी। आइ के बाद, आइ के बाद इज्जत से बात करबी ना। आइ तू तू गे गे करत रही। हां गे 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 ए भौजी या भौजी आप छोड़, आप छोड़ दो घर वाला है या ए छोटकी छोड़ छोड़ दो। अब अहाँ के घर वाला है वो सब दिन का उठौना क दी अपने मुने भैया सुधरि जेतै। हैं आ कोन ढंग के भैया है केना मारै छ भौजी के? हां देखी त हम सब कते सही के रहल छलियै। आइ भने अहाँ समझा देली से एकरा मारलियै, आइ नहीं त हम सब एकर मारे खा के रह जैती। ये गाय में लेते अहाँ के अब अहाँ मारलियै ना भोर साँझ मारियौ अपने सीधा पर चलि आब जे बेसी टटर पटर कैले हो चप्पल लागतो बौआ बुझले। बेसी हम सब इज्जत करै छी त बेइज्जत करल जानै छी। महिला पुरुष होइ है दुनू मिल जुल कर रहै है, जखनी तखनी दुनू के कैला ना तोहर बात सुन के तो वो बाद में चिचियाइत रहै है। मतलब तू वही चढ़ल एक आदमी के हम नहीं चढ़लिया देखा देखी दुनिया कथी कथी चढ़ेतै हमरा सबके दुख छलै त हम दुख गालियै ककरा कहियै दुख कइने बाटतै तो बुझबह तब ना वो तोरा बुझता। देखी आइ से हमर तोहर साथ दुश्मनी चलऽ लगलो। देखिए तू कहियो पकड़ेली के तार मर्डर कर देबो तोर। देखी मुगिया हवा कहि के जे घर वाली से थुराइ खाइ जे दुनिया के की मारतै एकरो मार के मुगिया हवा छ। हमरा सब के घर वाले हे हमरा सब के घर वाली मार रहे रहते त चीर दी जात हे तो अब मार दी छोड़ दे, अब छोड़ दे, चोट लागि जेतै बेसी। चोट लागि आइ के बाद हमरा सबके नहीं डांटू, जे दै छी से खाउ, जे करै छी से हम भंटा खाउ। तरुआ नहीं खैबे त ई नहीं करबे उ नहीं करबे। त गेलौ बात। नहीं तो